केना होतै? हिनका सबके तऽ कोनो तऽ उपाय निकालऽ पड़तै। भऽ जेतै कुछ दू चारि दिन में जे है से प्रक्रिया में लागल है। हाँ। यो कते दिन प्रक्रिया? ओ ओ ओ नेताजी, यो कतऽ चलि देलियै? सुनू ना। हे, कतऽ? पंचायती में जाइ छी। पंचायती में जाइ छियै? हाँ। ए, फुर्सत नहीं है हमरा। हे, यो, यो, सुनू ना, सुनू ना। अही रे बा, हमार दे पंचायती में सब पूरे खरियाना भरल लोग सब कते झूठ फूस के बात में फंसाबै छा। यो कनि अहू लग के समस्या बुझियौ ना। आओ। हम ओहन फोकटिया समस्या न बुझै छी, मारते न नहीं हमरा। यो पहिले सुनलियै नहि, यहाँ फोकटिया केना के भऽ गेलै? ए, मारते नहीं त चिरी छो तू हमरा। हम जई पंचायती में न देबै, पंचायती के करा ले। के करा ले? त ए बाबा, सही बात है कि ना? हाँ हाँ, ठीक है। एहि लए बैठल अध्यक्ष जी, एहि लए बैठल है तऽ। तोरा कते दिन भेलु एहि लाइन में? राजनीति लाइन में भेलु कते दिन? फट फट बजै छै। ए, फट फट बजै छै, वही बूढ़ बुढ़ता के समस्या नहि बुझबै आ। रे, हमरा से बहुते नीचा छै तू। है, कह त ऊ सब छी, हम सब छी दोसर पक्षी, हम दोसर पक्षी छी। करू तऽ अध्यक्ष जी बैठल है, अहाँ कोन पंचायती? अध्यक्ष जी बुझे कथी होतै? मुँहे पे कहै छी, कथी होतै? हाँ, कथी होतै? इसका मतलब सब दिन नीचे रह जा। है रे बा। ई हमरा बाते सब फोकटिया बुझाय हो। ए, लबड़ा आदमी है। ओ जै चौकी में हम न गेलिए, उ पुलिस खार भऽ जाइ छै, पंचायती न होइ छै, सीधे उ कहै छै पंचायती कैंसिल। हम तऽ खार होबे करते की। ओहन आदमी ए, के कथी कहबै? ए, तू हमरा मजाक उड़बै छै? ए, कहि दियौ। मजाक एहिमे कोन? घूसो चल ही तऽ। नहीं नहीं, घूस तूस के बात नहीं है। केहन है कहि न दियौ, हम केहन नेता छियै। मान के चल हीरो। बहुत टाइट नेता है, जे जगह नहीं। पागल आदमी देख के तो कोई भी डरा जाए हाँ, कनी काल साहसियो के। ए, डेरा जाइ छै, ओहने नेता बनै छै रे। नेता के चक्कर में तो 2 बीघा जमीन हम अपन बाबू के बेच देलियै। देखलिए। 2 बीघा जमीन बेच के नेता बनल छी हम, एको कट्ठा। हाँ हाँ, तऽ अहीं सन नेता के बिल्टुआ नेता कहै कि ए, घर में बुझी भांग ने आबो गेल ई सब अहीं सन। 1.5 इंची के छौड़ा से हमहूँ लगबी छै रे। एक बेरी पुलिस के फोन कर दू, सीधे पकड़ के ले जातो। यो, अहाँके कहै छी, बात बुझियौ, की बात है के, की समस्या है? बूढ़ वृद्धा के समस्या बुझियौ। बूढ़ा पेंशन 4 महीना से नहीं मिल रहल है। हमरा 2 रुपया, कुछ देर बैठ, हमरा इंतजार कर। अहाँ तऽ ट्रेन जी का धेने छियै, धेने छियै। ट्रेन जका छी, पूरे गांव के इंजन छी हम। इंजन। जबरे हम घुसबू तेहने ई सब आदमी घुसतौ। ए हे। जमावड़ा करे छै 1.5 बीता के छोरा, दाढ़ी में तो पाइ गेलू तऽ कथी बुझै छी रे? हाँ। जुआन भऽ गेलै है। हाँ, हम नहीं। घर खल छलू रे, कोरा में खोले ले छी, ओकर खुलले छले है, दांत बाबै छै। हाँ, तो बूढ़ भऽ जेतै तऽ कथी, ऊ ऊपर काबिल भऽ जेतै, वएह बुद्धिमान रहता है। देखी तऽ एको रति लाज विचार है ई छोरा के? अयो नेताजी। खान छी आ, देखी वा बैठल है। आ रुकबे नहीं करै छी तऽ अहाँके बैठे ला केना? अहाँ अपने दिन में छी तऽ अहाँके कथी कहू बैठे ला। समस्या की है? आओ पहिले बैठू, बैठू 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 बैठू, बात विचार हेतै। कथी समस्या है? बैठ दे, एकरो बैठे दे। समस्या कथी है? मारे गाड़ी घोड़ा चली है, बोला जल्दी, फुर्सत नहीं है हमरा। बाप रे भाई, एहन ताल पंचायती कोई नहीं करे। समस्या की है नेता? यो अध्यक्ष जी, कहियो समस्या की है। कहियो अध्यक्ष जी, अपने से की समस्या है से? एकरा सबके समस्या इएह छै नेताजी कि वृद्ध पेंशन जे है से नहीं मिललै अभी तक। नहीं मिलली है? नहीं मिललै है। मिलबो न करत। आँय? मिलबो न करत। देखी। तऽ ओकर रास्ता विकल्प तऽ सोचऽ पड़तै ने। आब कोई जे है से एते धूप में जाय है। अहाँ सब विकल्प सोचे पर हो, एक से की भर। अहाँ सब की की राजनीति करै छी यौ? की राजनीति करै छी राजनीति के? खाली राजनीति के धमकी दै छियै। हे, अहाँ सब किछु बुझै छियै? गाँव के झूठे के जनता के मूर्ख बनबै छियै यौ महाराज। कि बुझै छी तऽ कहियौ ने, तऽ एकरा सबके मोल झोल में नहि रखियौ। यो अध्यक्ष जी। मिलते, एक हफ्ता बाद में मिल जेतै। एक हफ्ता बाद में? हाँ। ए, अरे एको साल में मिल जात उहे बहुत जल्दी। नहि तऽ सुनू, कनि एकटा बात बुझू ने नेताजी। कहू। आब हम करै छी, ठेंगा पर चढ़ै छी आ कोनो जे खसि पड़बै तू पाइ के खेतै? के खसले रहब, खसले रहब, हंसै कोन छियै। प्रकार के नेता है यौ? ए, कोन प्रकार के नेता? तब ओहि दुआरे सब ओकरा छटुआ छटुआ कहैत रहे ने, ओहि दुआरे वैल्यू नहि दैत रहे। ए, पूछ लियौ जे ओकर भैया रहे फसल, पूछ लियौ, एहन झटका मारलियै, सीधे निकालि देलियै। ए, है कि नहीं सही बात? हाँ, ये बड़ी कैस के मारने रहो। हाँ। टांग हाथ सब प्लास्टर भरा करवा के लिए। ओ बा, तेरे या। अरे त तोहर भाइयों के गलती रह ना, मुंह लगा लेलकै आ उ कनिका मोटगर चोटगर आदमी रहे, धऽ देलकै दू हाथ। हम न रहती तऽ खून कर देते। ऐसा ही बात है कि ना? ओ टांगे टूट के रहि गेलै ने, ओहि दुआरे। हाँ। ये टांग टूटि गेली वएह दुआरे। हाँ, औरो कोनो बात पूछे के है? हाँ, एकर विकल्प तऽ निकालि दियौ। विकल्प देखियौ, कम से कम एहि बेर 50-60 आदमी के पैसा आयल है। हाँ। 50-60 आदमी के पैसा आयल है और वो पैसा निकले में कम से कम 3.5 से 4 महीना लागत। अच्छा। हाँ, छठ के बाद होत उहे बहुत जल्दी। एते हमरा आली ऊपरी से फोन। ए अहाँके केंद्र से फोन आयल गा। आही रे बा, देखो। हे। देखो। तोरा हमरा बारे में नहीं मालूम, डायरेक्ट कोई से बात हो रहल है। ए, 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 हम सब सुन लिए से रुपया तो पठा देने है, आइला मीन्स लगभग 15-20 दिन भ गेल। सब झूठ बात। ओ बटेबो के ले या। हाँ, ओहो में एले लोग। समस्या आई के है कि कते दिन तक मतलब कि 20 आदमी 30 आदमी के देत रहते, हम ए, एक दिन में समाप्त अरे करू। कुछियो नहीं मालूम त कैला बाबा सब के सब के इनका से को ओल झोल में रखने छी, तोरा बाप बुझल हम कथी? कुछो नहीं बुझल बौआ। हमरा बुझे अहाँ के बड़ बुझल है। आही रे बा, खाली ना छठ तक ले चले तू पैसा उहे बहुत जल्दी। छठ तले। सब। त बाकी के केना मिल गेलै त छठ तक जेतै त। बाकी के? हमरा बुझाय एकरा जानकारी कुछो सब नहीं। भरायल है ना। आबे ताल में बजे। काम भ रहल छै, बहुत स्थिर से काम भ रहल है, टाइम लगै छै। समस्या ई है कि अस्थिर केला एते भेले, काम जल्दी केला नहीं ना होय। ना राजनीति सिखाबै छै, हमरो से बेसी राजनीति बुझै छै तू हम सब। सब युवा पीढ़ी छियै, काम में तीव्रता चाही, तीव्रता। वही ओतबे पर रुक जा, तीव्रता कुछ न होतो। राजनीति करे के ढंगे ना राजनीति अब जा करे, राजनीति सिखबा त हमरा पीछा पीछा घुमा। पछाड़ी में राजनीति है। अही रे बा, कहलिए ना तू सब मजाक करबै छै पछताएबा, हमरा जा कहना ता के सीधा। तोरा पछा पछा घूमते तू तो कोन दल दल में फंसा देबो से कोई ठिकान नहीं रहते। बात सबके बुझा पड़ते, अपने बात जैसे नहीं रखियो परस्था। नहीं नहीं, हम बुझै छी, हम बुझै छी अध्यक्ष जी, हमरा से बेसी बात एहि गांव में के बुझै है? से त नहीं कोई बुझे है। अहाँ ताहि दुआरे आइ तक सदस्यो पद में नहीं जीतल है। उ जनता के भूल है, नहीं चिन्ह सके। नहीं, हाँ, अहाँ के केला चिन्हत जनता, जनता के आंखे नहीं है। सबके लऽ के चलऽ पड़ै छै गांव समाज में। हाँ, अपने जे है से एते छिड़िएबै तऽ नहि हेतै। हाँ? अरे छिड़ियाबै छी हम, हमरा बात के अहाँ सब मजाक ले लै छियै, पछताएब अहाँ सब, सब पछताएब। आ कथी छलै, हम सब कथी पर बात करै छलियै? बात कथी पर छलै, छोट फोकटिया बात सब छलै, ओहि बात के हम सब वैल्यू देबै तऽ बस गाँव भर के नेता बनि के रहि जाए। ओकरा ओहो नहि ध्यान होतै। वएह पूछै छी। ए। अखनी कथी के चर्चा चलै छलै नेताजी? चर्चा कथी के चलै छलै? ए, झूठ फूस के चर्चा चलै छलै, कै बेर पूछू? राशन आयल घर में कि नहि? राशन तऽ मौगी के होइबो न करती, आइ बाप केकरा घर से लत। राशन के कोन कमी है हमरा? आय? हमरा घरे घिउरा है के कनी आधा है रहि गेल। है, मजाक उड़ाबै छै। नहीं नहीं, मजाक उड़ाबै छै। नहीं, घिउरा खाय वाला तरकारी तरकारी ने, नहीं छै। तो कनी रहि गेलै, कनी। झूठे फूसे में हमरा फंसा लेला। कहै छी से। है, ये पंचायती करै छी नेताजी। यौ राहत तो आले। दूरा पर अबै ई लबरा लुचा के, है, बाबा, लबरा लुचा के पकड़ के ये राजनीति करै छ। आइ काल्हि राहत आयल। फांसे छै, दांत बाले छै, भऽ गेलै। नेते ला चोर बदमाश गुंडा सब पालै छै ने। तो अहाँ पालै छी, अहाँके राजनीति करे नहीं अबै। झूठे फूसे के गुंडा वाला सबके रखै छी। बचर बचर बोलैया। देखो देखो देखो, लगले मिर्चाई जकाँ। सबके राखऽ पड़े है। हैं। मिला कऽ। हम देख चिन्है छी अहाँके, अहूँ कम नहि छी नेताजी। हाँ, वो चिन्ह फटहा जी का फट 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 फट। हैं, देख लिअ। अहाँ जे हमरा मिल के नहीं रहबै तऽ फेर अहूँके गुंजाइश हम हेतै। जेना फटफटिया ट्रैक्टर रहे, फटफटाइत रहे, तेनाहिते फटफटाइत। चिन्ह काम लगता। ए, जा जा जा, तोरा से काम। ए, हम तऽ जेबे करब काम, ए नेताजी। कहि दियौ हम के छी से। हाँ, से तऽ हाँ, भेट लेब साँझ में, हम दुकानदार बात दुकानदारो छी हम। कनि हमहूँ सब ई चाहै छी जे जहिना कनि गाममे भेट जाइ छलियै कि ने, हाँ। पाइ रखै आ छी। कहलियै नेताजी बहुत एक गिलास चाय मिलतै। हाँ, वएह चाय पी चाय के तऽ ओना कमी नहीं रहैया। अब कथी कहलकै से नहीं, बात के ध्यान देलकै, चाय पर ध्यान है। आही रे बा। बाबूजी के कनि बात सुन ने लियौ। संग में 2 गो रुपया नहीं, चाय कथी पीबै? हे भगवान, केहन नेता है। आ चाय भऽ जैती तऽ कनिका गला ठीक रहती, गरम है। क्यों नेता है, 10 रुपया नहीं जेब में चाय पिए। यार देखियौ ने। ओना चाय पिए के हमरा जै दुकान में गेलियै बैसली तऽ चाय के 4 कप 5 कप 7 हाँ, कप। तऽ केहन चाय जे सब में रही कनी कनी बेच गेल ना, उस जर क ले दुकानदार बुझे कि ना उ चाय दो ले। अरे बा, मजाक उड़बै छै, मजाक। बुझला? पछताएबे चीन के नेताजी से। यो नेताजी, अहाँके तऽ घर वाली बोर्ड में कमाई है, तऽ कोन भारी नेता छी अहाँ से कहू तऽ? हाँ, दोसर में जात रहे रोपनी डोपनी करे ले। आखिरी अपने नेता आप के बन कह गेलै। बोलो हम बड़का नेता छी। बेसी बजती कानी बड़का नेता भऽ गेलै। सार सब सब जिंदगी भर राजनीतिए केलकै। हाँ, आखिरी आ जते रहे बाप वाला अर्जला संपत्ति जमे बिरहा बिरा लेलकै। लेलकै सब। ए बुझली बुझली जाय दे। बुझलियै आब कहलियै निमन लागि बात गेल, लागि जाइ गेल। छी। बैठू ना, बैठू ना, कतऽ जाइ छियै? चाय तऽ पी लिअ कम से कम। सार सब नहीं तो सब बात हमरा घर के बुझी छै, तऽ एक एक बात हमरा घरे वाले दिया सब जनी ही सार सब।